अरे नया साल में श्यामा माई के धाम आया है। अरे नया साल में श्यामा माई के धाम आया है। दर्शन करने मैया के गाम आया है। अरे दर्शन करने मैया के गाम आया है। जय श्यामा माई जय हो। हमरा पर सहाय रही है। जहिना 2022 बीतलै हन तहिना 2023 बीते, कोनो तरहके दिक्कत नहि हुए। अखनो जे है बहुसँ झगड़ा भऽ गेल हन। आँय, आब हमरामे की दिक्कत है, हमरामे की कमी है? सरकार अपने हमरा पर सहाय रहबै तऽ हमर दुख तकलीफ सब खतम भऽ जेतै। की कहै छी? आँय, कमा कऽ दै छियै लेकिन बहु खुश नहि रहैए। आब की दिक्कत है से नहि जाय। गजब शहर दरभंगा तहिमे आहा विराजै छी। कते नीक लगलै ने, श्यामा माई के दर्शन करा देलहुँ अहाँके। हम तऽ आइ तक खाली सुनने छलियै श्यामा माई के नाम, लेकिन आइ दर्शन करके हम बड़ खुश छी, बड़ खुश छी। देखलियै? जहिया से शादी भेलै तहिया से खाली अहाँ कहै छलियै आइ जायब काल्हि जायब, आइ जायब काल्हि जायब, लेकिन ई तऽ शुक्र मनाउ कि नया साल के दिन में हम चलि एली श्यामा माई के दर्शन करऽ। अरे एतबे ने, श्यामा माई में एते शक्ति छै कि एक बेर सच्चा दिल से सच्चा मन से जे भी मनोकामना करबे ने, ओ अहाँके मन्नत पूरा कऽ देत। अच्छा। हाँ, कोई भी मंगली मन्नत की श्यामा मांगबै माई तऽ से? मनोकामना पूरा करते। अरे मने मने हम माइनो लेलिए ने। तऽ हम कथी, हम नहि मानलियै? अच्छा कथी मांगलियै अहाँ कहू तऽ? हम से कथी किया मांगलियै? कहू, से कहू किया ने कहू? कहू तऽ कथी मांगलियै? हम्म। कहू ने कथी मांगलियै? आँय? केला कहू से बात हम ओ मांगल जाय जे पूरा है ना तकर बाद बताब। आ हम पता हम कथी मांगलियै? कथी? हम कहलियै कि हमरा एकटा खाली जे बात हम से बताबू। अरे यहाँ तो हम मांगलिए। है का कथी? देखियो दुनू गोटा के लेकिन बात मिलले रहे है ने। जय हो साईं मामा जय हो। जिनगी दिया समांग दिया, हर एक मुसीबत और कष्ट से बचेने रही है। चलू और जगह घुमाबै छी अहाँके ने। अच्छा। अभी तऽ श्यामा माई मंदिर दर्शन करेलहुँ हन, और एनी देखियौ ने मंदिर सब है करे अहाँके घुमायब दर्शन करायब। हमरा हर जगह घुमा दू। कते दिन के बाद आइ निकललियन घर से। हाँ। कतौ अहाँ लऽ के नहि जाइत रहै छी किया? हमरा सब हर जगह घुमा दू। अरे कते दिन के बाद आइ छुट्टी भेटलै है ने, ताहि दुआरे कहलियै कि चलू घुमा दै छियै एनी ओनी। हम्म। देखियौ ओहि नाव उधर चलि रहल है ने। हाँ। ओहि नाव पर बैठबै? हाँ चलू ना। आँय? चलू ना। ओहि पर जेबै, ओन्नी दने जेबै घुमि के तब ओहि नाव पर बैठबै। ठीक है चल वही जगह घूम के जाइ छी। हाँ तऽ चलू ने। कहलिए कहियो माय बाबू के तो घुमा देबे ना मंदिर। सही कहै छी। अच्छा कोई बात नहीं, एक दिन अगर छुट्टी मिलते ने तो माइयो के लऽ लेबै, बाबुओ के लऽ लेबै, आ दुनू आदमी के श्यामा माई के दर्शन करा देबै। सबको साथे आयब। हाँ, सब सबके आदमी। मन करते ना घूमे जते ला। फैमिली छै ने सब फैमिली चलि आयब। हाँ। की? तब कते नीक लगते पूरा फैमिली के साथ में घूमे। हाँ, तब तो हाँ। और नीक लगते। वैसे भी आइयो हम बहुत खुश। देखियो ना बाप रे, और तो बैसू कते ना। सुंदर लगे है मंदिर ये। तऽ बैसू, देखियो ना, बैसू। कते सुंदर लागे वाले मंदिर एकटा बैसू ना। की बात? तब और सब कहू। की कहू? ठंडो लागे है? हाँ, अहाँके केला ठंडा लागे? आई तो हमरा कतबो ठंडा लगता है पते नहीं चलते कि हम घूमे में एते खुश छी, एते खुश छी कि बाते छोड़ दियो। की कहै छी? ये हाँ। ई जीजा जी, जीजा हाँ जी। ये सारू जी, यो सारू भाई, सारू भाई, नया साल मुबारक हो, नया साल मुबारक हो। मुबारक हो सारू भाई, मुबारक हो नया हैप्पी साल। New year, happy new year, happy new year. बाप रे, नी कता यो? Happy new year. कता आ हमहूँ घूमे ला आयल रही का। ओ दीदियो के लेलिए हन? दीदी कहाँ है का? दीदी के की लेबै, धोछिया तऽ सब दिन हमरा से झगड़े करैत रहै है का। जा। कहियो जे है हमरा से पटरी नहीं खाए है ओकरा, आ बात बात पर उलझ जाइ है बुझली। अखनो भिनसरे भिनसरे मुँह हाथ ठूठी दुनू आदमी के भऽ गेलै। बुझल बुझली? नया साल के दिन में? हाँ। देखियौ, ताहि दुआरे करे जाइ छै मंदिर तरफ कनि जे है मैयो के दर्शन कऽ देबै श्यामा मैया के, आ ओहिके बाद जे है मन भुला लेब। आ अपना सब दर्शन अहाँ सब मिल गेलियै रास्ता में। हाँ, हाँ। सब श्यामा माई के अहाँ दर्शन सब करऽ। एतै आयल रहियै? हाँ, हाँ, कहलियै नया साल के दिन है तऽ जाइ छी श्यामा माई के दर्शन कऽ लै लए, तऽ चलि एलियै दुनू प्राणी। जीजा जी, ठीके कते केलहुँ। दिन के बाद भेटली? आउ ने, बैठू ना। हाँ, बात एनी आउ, करै छी। एनी आउ ने, एनी आउ ने। जा जा जा। एनी आउ, एनी आउ, ए, हमरा सारू। काम है के घर पर। देखियौ एते दिन के बाद मिलियन, ओहो नया साल के शुभ अवसर पर। दिन के बाद से तऽ मिललियै, बात है का, हाँ। से तऽ बात है। एनी आउ, एनी आउ। ए, ए, बैस। बैठू। अरे अपना दूल्हा लग अहाँ बैठू ना। बैठू ना। बैसू ना, बैसू ना, बुझियौ। सारू भाई। हमरा बीच में किया बैठाबै छी? बैसू बैसू। जीजाजी, हाँ। अहाँ तऽ साफे के बिसरि गेलियै यौ हमरा सबके। जा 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 रे, आब किया नहीं हम बिसरबै? आय पहिले जुआन जहाँ अहाँ रहियै अच्छा, देखिए तऽ हाँ हाँ ही ही करे में नीक लगै। आब जहिया से बियाह भेल हन तहिया से तऽ यहाँ दोसर के संपत्ति भऽ गेलियै ना। ओ। ताहि दुआरे आब हाँ हाँ ही करे में कनी दिक्कत भऽ जाइया। तऽ कहियो फोन ओना तो यहाँ के बहिन देख लेतै तऽ फेर हमर झगड़ा भऽ जेतै। दीदी ताहि के दुआरे होटल रहै छी यहाँ से हम। दीदी अच्छा के सारू भाई, ओ सब करतै? छोड़ू, अहाँके मम्मी पापा सब ठीक छथिन ना? आ हाँ, सब ठीक है का। आ दीदी से केना झगड़ा केलियै यऽ? आँय? दीदी से झगड़ा किया केलियै यऽ? रे हमर कनिया जे है ना अहाँके बहिन, हाँ, भिनसरे भिनसरे कहलकै कि हमरा जे है मटर पनीर आनि दिअ, बुझलियै? देखियौ तऽ नया साल के दिन छलै तऽ किया नहि देले? तऽ हाँ, मीट मछली लोक आइ खाइ तऽ जे है जे कना कहत से आनि देबै आनि तऽ नीक दितियै। रहत। अरे काम केलियै से मालिक पाइ नहि देलकै तऽ मटर पनीर हम कतऽ से आनि दितियै? आँय? तऽ ई अहाँके पहिले से ओरिया के रखैके चाही ना कि आइ नया साल के दिन छै, तऽ पहिले से पैसा कौड़ी ओरिया लीतियै अहाँ। आइए नहि रहतै घरमे तऽ नून रोटी खा कऽ नहि लोक रहतै आ कि घिनबे लगतै? देखियौ, सब दिन जेहने तेहने तऽ खेबे करे, कम से कम नया साल के दिन में तऽ नीक नीक खेतै आँय कि सब दिन जेहने मन तेहने? अच्छा ओ सब छोड़ू, श्यामा माई के दर्शन केली? केलियै दर्शन। हाँ, मैया से, मैया के तऽ यहीं से कऽ लेलियै हम दर्शन। हम सब तऽ केलियै गन। तऽ सारू भाई, हाँ, एते दिन के बाद एली हन, चलू ना खर्चा वर्चा कुछ कऽ लेब। ए दूर जाओ, ओहिमे पूछे वाला कोन बात है? जीजा जी तऽ अपने से लऽ जेथिन। हाँ, चलू जीजाजी, हाँ, कुछ नाश्ता पानी करे छी अपना सब। बुझियौ, आँय, एतऽ 1000-1500 रुपया जे हम खर्चा करबै आ इएह पैसा जे अपना बहुमे खर्चा कऽ देने रहितियै तऽ एहि झगड़ा झाँटी होइतै? की अच्छा, बात देखियौ, करै छियै? हमर सारू आ सरुआइन दुनू जे है बुझा बड़ चलाक है का। की फुसुर फुसुर बतियाइ छै सारू भाई? अकेले में? एते दिन के बाद एली हन, बड़ सारू छियो, खर्चा तऽ बनबे करे है करे। साली एते दिन के बाद हाँ। मिलल आ से अहाँ कथी सोचै छी? चलू। चलू। हमरा नहीं रोकू, हमरा टाइम नहीं है, हमरा गहूम पटाबे के है, बुझलियै? अरे गहूम बादो में पड़तै, बगले में एकटा होटल है कर, बुझलियै? हाँ। एते गो गो बड़का बड़का स्पंज, पाँच पाँच गो सब आदमी खा लेबै। हाँ। तकर पूरी खा लेबै आर सब्जी सब होतै, समोसा सब से सब खा देखियौ, लेबै। हमरा जे है खेती के बगल में बोरिंग लागल है का, अगर समय से नहीं देबै तऽ बोरिंग हटा लेतै तऽ फेर खेती केना पटेबै? जी, ताहि दुआरे जी। हमरा फुर्सत नहीं ओ है। देखियौ, 2 घंटा 4 घंटा बाद जेबै तैयो खेत पटा लेबै। हाँ। अखन चलू ने। अरे सब कते टाइम लगतै? मात्र 10 मिनट लगतै। जेबै होटल में बैठबै, हाँ। ऑर्डर करबै आ मिठाई एते, रसगुल्ला सब हाँ। खा लेबै, साली, समोसा देखियौ, सब। सब साली जी। खेबै पीबै, हंसी मजाक करबै, हाँ ही सब करबै एते दिन के बाद। कोनो चीज समय पर होय के चाही, मतलब? बुझलियै कि नहि? फेर हमरा लए दमकल बाद में एतै। हमरा जा दिया, हमरा जा दिया। जीजाजी। हाँ। कते कंजूस वाला काज करै छियै? अरे यहाँ के अभे के होतै हाँ। तऽ दोसर दिन आब अकेले, बुझलियै? दोसर दिन आबै ला आब सोचऽ पड़तै, अखनी हम आयल छियै। उहे ने बुझलियै सारो। कि ने? तऽ अखनी हमरा फुर्सत नहीं ने है। देखियौ, देखियौ। मेन बात ई है कि खर्चा हमहूँ कऽ सकै छली, बुझलियै? लेकिन हमरा पास खुलले नहि 2000 के नोट है, बुझलियै? ताहि दुआरे। ताहि अरे दुआरे होटल खर्चा में अहाँ तऽ करू। 2000 भसा देतै, बुझलियै कि नहि बुझलियै? नहि, से ओ दोसर काम के आ लेल नहि नहि, है। अहाँ दुनू आदमी खा लिअ जाकऽ, हमरा छोड़ू, हमरा लेट होइया, कोनो तो टंटा भेल है जे बुझलियै मन रूठल है। सुनू ना, जीजाजी, देखियौ। दीदी के हम कहि देबै कि जीजाजी के हम रोक लेल नहि झगड़ा करत। हाँ, अहाँ हाँ। किया परेशान होइ अब छियै? अहाँ के कहला से उ बात नहीं बुझताथिन। किया नहि बुझलियै बुझतै? कि नहि? जरूर बुझतै। हाँ, जब हमर बाऊ खिसिया जाय है तऽ देवता पितर जे है कतनो रोतै तऽ नहि उ माने हे, वाला। यौ, जीजाजी, रुकू ना देखियौ, सारू, यौ। रुकू नहि ना। नहि, हम चलै छी, चलै छी। होटल में पाँच पाँच गो रसगुल्ला खा लेबै, हाँ, बस और हाँ। कुछो नहि। केहन बात करै छियै अहाँ? रसगुल्ला यही के मुबारक, बुझलहुँ कि नहि? जीजाजी। दू आदमी खाओगा, हम चलै छी। जीजाजी, देखि। जाउ। देखलिही? हमरा अथी भऽ रहल देखलिही है। ना, तू कहै छली कि हमर जीजा ई है, ऊ है, एहन है, ओहन है। देखली कि यार कंजूस निकालो भागि गेलो ना। बुझियौ, हम सोचने नहि छलियै कि जीजाजी एना करतै। एक नंबर के मक्खी चूस हो तोहर जीजा, कंजूस कहीं के। चल, अपन पैसा से अपने खाब दुनू प्राणी होटल में बैठ के। खेबै जा दे ना? ओकरा कंजूस के। खेबै कि ना? नाश्ता करबै कि ना? हाँ, चल ना, तो ओकरा चलते भूखले रह, पेट में नूरा कैसे ले आब? बुझियौ, जा दही। जकरा भरोसा के लिए केरा छोड़ के भागि गेलै, और नाश्ता कराय तऽ कथी भऽ जेतै? तो सबके बैठ के बातचीत करती। बड़ चला ए, अपना रुपया खर्चा करे ला नहीं चाहे है तऽ सारू खर्चा करू ना, सारू खर्चा करू ना। ए रे, हम जे रुपया खर्चा करै छी तऽ हमर बाऊ खुश नहीं रहतै? किया झगड़ा झाँटी भऽ गेलै? बात करै है तऽ अपन रुपया निकाले में जे है कानी माझी करै है। आ चलू ना सारू, होटल में खियाबै छी का, खर्चा यहाँ करबै, हम ओते बुड़बक नहीं छी। कहलकै कि से है पैसा।